अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। माय गई माय, भैया के दांतो तोड़ देलकै। दुइये गो दांत बचल रहे भैया के। अब हमर भैया कुसियार कोना छिलते? पिछला दांत पहले कुसियार में फंस के टूट गेल रहे। सामने वाला दांत सेहो एखन तोड़ देलही। मुझौसी सब लाज नहीं होइ छौ? भैया सांस लैत रही है रो, नहीं तो प्राण छूट जतौ। रे छोड़ा रे, पंचर बना दही, सासू जेबाक यऽ। सार के हमर साइर बड सुंदर यऽ। मिस कॉल मारि के कहने रह जे ओझा जी माछ लऽ के जल्दी आयब। रे भाई रे, के छौ रे? हमर सुनर की साइर आशावादी ताकैत हैत रे हमरा लेल। यार जे बात छौ, लेकिन हमर साइर सुंदर बड़ यऽ, जल्दी से पंचर बना। बड़ सुंदर साइर यऽ तऽ देखियौ न, हम एखनो तऽ कुमारे छी। जँ किछु अहाँ साइर संगे भऽ जेतै तऽ माय से चोरा के भार वाला सबटा लड्डू खाजा अहीं के दऽ देब। अहीं के शपथ खा के कहै छी। रे के तू छोड़ो सार कन्हा? कदौस काका नहीं चिचियो, नहीं चिन्हलियै? यह दुकान पर काज करे वाला करची झा के बेटा पिंटुआ छी, पिंटुआ। आ सार करची झा के बेटा पिंटुआ हमर या खोरनाथ झा के बेटा मिंटुआ। सार साइड हमर छी तऽ तोरा से कोना बियाह करा देबो रे? हम अपने कोनो कम छी? कनी दिन बाद हम अपने बियाह करबै। हमरा एगो घरवाली साहब नहीं फचियाइत रहैया। ओना एहन नहीं ने एके बेर मिस कॉल मारे छै तऽ माछ लग पहुंच जाइ छियै। तू सार पेंचर चाट साट चुपचाप, नहीं तऽ देह महक सबटा बॉल बैरिंग ढीला कऽ देबो। सार कन्हा जनमल। हम थोड़बे न साटब, हैया ई छोड़ा साटत। ओकरा करे जे भी सटमा जल्दी साट न। हमर साइज बड सुंदर ये, ठोरंगा लगा के आशा आदि ताकत आयत रे खरवान सार, साट जल्दी। हाँ हाँ साटि रहल छी ने, हल्ला किया मचेने छी? हमर साइड बड सुंदर है, हमर साइड बड सुंदर है। रौ बाहि क, तू करिया छ रौ, तोहर तऽ गर्लफ्रेंड धोखा दऽ देने रहो। सार हम तऽ कहलिए जे एसपी कलेक्टर बनवा, धोखा खेला के बाद आबै छलहुँ जे ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी। एतऽ सार तू पेंचर दुकान खोलला हन। की कहू गदौस काका, केनाहुओ को तऽ हम 10वां पास केलहुँ हैं, तैयो जोश जोश पर सोचलिए जे नहीं एबेर कलेक्टर बनिए जेबै। लेकिन की कहू, जे भारी भारी किताब सब देखलिए कि सब सपना चकनाचूर भऽ गेल कलेक्टर बने के। एतेक मोट मोट किताब सब के पढ़तै यार? तहन बदला नहीं लेबही सार गिरिटिया पोता भोलिया से? तोहर गर्लफ्रेंड से बियाह कऽ लेलको, बड आह आबैया तोरा पर। खोले लेल इएह पंचर दुकान भेटलौ तोरा? हमरा तऽ यह में स्कोप बुझल। से कोना रौ? की कहू, ओहि दिन भोलिया के बियाह में गेल रहौं प्लेट लगबैले, जेना कहने छला ओ तेनाहिए केनाहियो के करेजा पर जात पाथर राखि के गेलहुँ। पहुँचलहुँ बियाह में, हमरा तामस उठले रहे कि गर्लफ्रेंड है हमर आ बियाह कऽ लेलक ओ सार गिरगिटिया पता भोलिया। यह पर तामस उठले रहे, जतेक साइकिल आयल रहे ने बरियाती के, सब हाथ साइकिल के पंचर कऽ के राखि देलिए। जो भाई सब रात में इम्हर से उम्हर बौएल फिरे कि कतऽ पंचर सटाओ, कतऽ पंचर सटाओ। तऽ सार के वह टाइम हम सोचलिए जे आइ हमर अगर पंचर के दुकान रहते तऽ आइए हम पंचर बना बना के माला माल भऽ जैतहुँ। कहलिए जिंदगी में आब किछु नहि राखल छै, हमरा सिर्फ आब पंचर के दुकान खोलि लेबाक चाही, बहुत लेट भऽ रहल अछि। बस तखने हम डिसाइड कऽ लेलिए कि जिंदगी में हमरा खोलबाक छै तऽ पंचर के दुकान। आइ हमर अपन पंचर के दुकान अछि, अहाँ देख सकै छियै। धू बानर कहाँ के, एना बदला लेल जाइ छै? केना लिए बदला तहन? से तू बुझी न जे केना लिए बदला। एहन मौका पर लोक बदला लैया, सा तोरा तऽ बदला नहीं ले तो दूर दूर मर। गदौस काका, एहन बात नहि बाजू। आब देखियौ केना लै छियै हम बदला। ओकरा देखी सामने सार, फटफट नहि बाज। की गई निराशी सब, कतऽ जाइ छै? कतौ जाइ छै टटीबा तोरा से की मतलब छै? चुपचाप बेचना बेटा पंचर सा। ई कह, तोहर एक्स बॉयफ्रेंड भोलिया के की हाल छौ? आई पेट जरुआ गिरगिटिया पोता के नाम नहीं ले। बाजार का सुआ रिचार्ज करवावे चला हमरा से, बियाह के लकड़निया से। देखली ही तोरा सबसे बियाह नहीं केलको छोरा भोलिया। घूमे फिरे काल में तोरा संगे तोरे सबहक पैसा खर्चा करा के आ बियाह केलको रमभद्रा बेटी रनिया संगे। देखली एतबे नहीं, कै दिन तो तोरा और को बाऊ को चुनौती में से तमाकुल से हो चोरा चोरा के खा लेलको। ई बात सब हमरा बुझल है ने। तू कियान गेलही? प्रतिभा गिरगिटिया पोता के हर हरी बजर खसते ठुनका वाला के, लेकिन बदला लिए त लिए कोना रे टटीबा? बाज न केना लिए बदला भोलिया से? केना लिए बदला? अरे भाई दुनू मिल के सिमरक रुइया जना धोन दही निक से गर्दा छोड़ा दे दुनू मिल के, तहन हेतो बदला। सब मन ठंडा हो जेते सार के छोड़ा के। दुनू मिल के तोड़ ताड़ दे दे हाथ के। हवे आबिए रहल छो सार गिरगिटिया पोता भोलिया, धर लपस धर ओकरा, धर दुनू दुनू साइड से धर आ धऽ के गर्दा उड़ा दे। की गए निराशी सब, एतऽ की कऽ रहल जाय जाय छै? देखा दहिया एकरा गए, तू दुनू अपन ताकत देखा दहिया एकरा। मुझे गिरगिटिया रुकाई टुनकी वाला बाबा के भोग लगा दै छियो रे फौतीवा, रुक। एना नहीं बुझतो ई गिरगिटिया पता, दुनू मिल के मरत मरत अधमरू कऽ दे तहने ई बुझतो। मारो तू मारो साइड से। हयले ऐसा नहीं होय छौ त हयले साइकिल उठा के बजार मार सार के, मार मुंह तका तका मार खाली। हेरो सार बेचना बेटा, साइकिल तौर में दबा जाब रो। ई बेचना बेटा करिया सार एकरा दुनू के चढ़ा के हमरा मार खुआबैत खुआबैत अधमरू क देलक। रुक सार, अगला एपिसोड आबऽ दही। सार बेचना बेटा ओहि एपिसोड में देखा देबो जब मार पीट केकरा कहै छै, खाली जिंदा तऽ बचि जाय दे। ओना भोलिया तोरा देख के बचै के उम्मीद तऽ कमे लगै छौ, कमे उम्मीद राख जा बचमा। नहीं बचमा आब। गई मैं, गई मैं, हमर भैया का अहाँ सब अधमरू कऽ देलियै मारैत मारैत। भैया रो जीबै छै ने रो, सांस लैत रही है नहीं तऽ प्राण छूटि जेतौ। हम डॉक्टर काका के बजेने आबै छियौ। बेचना बेटा हमर भैया के अधमरू करवा देलही से किया रे? रे सार गिरगिटिया के दोसर पोता तोहर भैया हमरा गर्लफ्रेंड से के बियाह केलको? धोखा देलको हमरा तोहर भैया, दोस्त भ के पीठ में खंजर भोकलको है। भैया रो, भैया रो, सांस लैत रही है नहीं तो प्राण छूट जेतौ। हे अहाँ दुनू हमर भैया के मारलियै किया? अहाँक बियाहे न केने रहे तो हमरा से कह लेतौ। 10-11 साल बाद तो हम भए जैतौ। गए पटसुरकी साहब, तू दुनू मुँह की ताकै छै? इहो ओकरे भए छौ, एकरो दही चोट, तखन एकर दिमाग हेतै शांत। इहो एकरे भए छौ, इहो गिरगिटिया के दोसर पोता छै। मार एकरा दुनू मिल के। मुझौसी सब लाज नै होइ छौ? हमरा छोड़ के नहीं भाग रौ, नहीं तऽ ई दुनू चटनी बना देत मारैत मारैत। टटीबा हमरे पाई के रोज लाई चुलाई खाइ छलै, ओहि दिन साइकिलो हमरे पाई के ठीक करेने छलै। भैया रो, भैया रो, तोरा संगे हम रहब तऽ हमरो चटनी बनि जायत। यो बजर खसुआ के दही चोट, तैयो बजर खसुआ के। मैं गई मैं, भैया के दांतो तोड़ देलकै, दुइये गो दांत बचल रहे भैया के। अब हमर भैया कुसियार कोना छिलतै? पिछला दांत पहले कुसियार में फंस के टूट गेल रहे, सामने वाला दांत सेहो एखन तोड़ देलही। मुझौसी सब लाज नै होइ छौ? भैया सांस लैत रही है रो, नहीं तो प्राण छूट जेतौ। रे तू सब की बात कऽ रहल छै? सार बकठेठी बाद में करिहें, पहिले घिसियाइयो के हमरा ल चल डॉक्टर कक्का एहिठाम। सार खाली जिंदा तऽ बचि गेलियौ तऽ अगिला एपिसोड में हम ई बेचना बेटा के देखा देबै। पकड़ियौ बह, पकड़ियौ भैया का, हॉस्पिटल ल जाइ छियै इलाज करबै लेल आब एकरा। करिया संगे धोखा के तें ने ई कुकुर जकाँ लिरिया लिरिया मारल कौ। यह पर पिछला एपिसोड में अहाँ के भोगिंद्रा बेटा भरल पंचायत में धोती खींच देने रहे, बिसरि गेलियै? यह आदत रह तो फिर पंचायती हेतै, सोच लियौ हम सब रहबे करब तैयार। प्रणाम सब गोटे के, हम छी अभिकाश झा और स्वागत करै छी मिथिला वॉइस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल पर। तो अगर अहाँ सब चाहै छी जे हम ज्यादा से ज्यादा वीडियोस बना के दिए तो प्लीज चैनल के सब्सक्राइब सबसे पहिने कऽ लिअ और जतेक ज्यादा अहाँ सब वीडियो के शेयर करबै ओतेक जल्दी जल्दी हम वीडियोस बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू।